पूजा करू ने एतऽ। देखू, तुलसी महारानी जे अङ्गनामे रहै छै चौरामे, ओहि अङ्गनामे कुछोके धन सम्पत्ति, बेटा बेटीके कुछोके कमी नहि होइ छै। हँ तऽ तोय चारि पाँच टा बेटा छौ, अखनी तक एकटा एकटा तऽ छोड़ियो टा नहि भेल छौ के, आ बेटा बेटीके एक बात करै छी, तब हम कहैत रहै छी दोसर बियाह करबै की? दोसर बियाह करै लए ओते अहाँ हड़बड़ा गेल छियै? अखनी माय बापके एकटा बात कहू, माय बापके कहियो पैर छुइके, ओकर गोर धोइके कहियो चन्दा मित पीने छै अहाँ? कहियो के हमरा सिखेतै ई बात सब? कहियो तुलसीके पूजा कर लियै? आँय? ले ने, की करबै? पूजा करू, मम्मी पापाके गोर धोइके ओतऽ पियैके चन्दा मित, बुझलियै? चलू, ओकरे अथीसँ सब किछु हेतै धिया पुता। की कहबै हम? कहियो ने जल ढारू, पूजा करू, कहियो हमरा हे तुलसी मैया, हमरा बेटा या बेटी, तोरा जे इच्छा छौ से हमरा आरके दए, कते परीक्षा लेबह आब? से कहबो? हाँ। हे तुलसी मैया, रहम जल ढारे जा, सब दिना का ढारबा, बुझल? हाँ। आ हमरा जे छे आब नहीं तड़पाबो, आब नहीं कल पाबो, आब हमरा धैर्य धारण करे से बर्दाश्त भए रहल छै। हमरा एही कनिया में जोड़े बेटा है हो, आ नहीं तो हम तोरा उखाड़ पुखाड़ के हम फेंक देबो गंगा महारानी में। से कहूँ कहूँ कहतै? तो नहि कहल जाइ छै से। ओकरा पूजबै ने, अपने देतै ओ, बहुत ओ अथी छै शक्तिशाली। और किछो कहबो? नहि, भऽ गेलै। आब अपना मम्मी पप्पाके गोर लागैके, माय बाप। बदले ने तो पूजा करबी। हेतै। ल, सलाइ बारि दै छी। एकटा हमर लेबै, एकटा अहाँ लेबै ने? हँ। हे तुलसी मैया, हमरा आरके पुकार सुनि लिअ। सुनतै की, एक दिन में एक दिन हेबे करतै। यहाँ टेंशन कथी लए लै छी? भए जे तुरते तब ने, अखनी सस्ता जमाना छै, पढ़ा लेबै छोड़ा का। से सब नहि बाजू ने, सस्ता जमाना छै, महगे जमाना भऽ जेतै तऽ की भऽ जेतै? देखे गाड़ि देबै, किछो कहबै फेरो? आरती देखा दियौ ने। हे तुलसी मैया, हमर घरवलाके पुकार सुनि दिह। आबो देखै छियै दोसर बियाह करै लए कते हड़बड़ायल छै। सब दिन तऽ तोरा हम पूजा करै छियै, सब दिन जल ढारै छियै, हमर घरवलाके पुकार सुनि दह भगवान। पुकार सुनि दह, नहि तऽ लड़की भजिए ने छियै हम। बक ले, गाड़ि दियौ तऽ वही हाथ है, ले चल। सुनि लेलियै। अब लोटा में पानि कहाँ छै जे बाबू माय के चरणामृत लेबी? ई अते जो कल पर से ले आन के ना। हेतै, लिए, हम ई अते राखि दै छियै, ओहि लोटामे अथी हेतै। राखि दै छियै। ई पकड़ लए कऽ। हे तुलसी महारानी, हम जे छै आब जे छै से हम आ हम अपना कनिया के बात सुनि कऽ जे छै से तोरा हम पूजै छियह। अगर प्रतिफल बढ़िया नहि भेलै तऽ तू जान। चल। हट कनिया ने बाबू, एहिमे के पैर दे, हट। कथी करी गोरे? चरणामृत कहै छै, माय बाप के पिए छै तऽ सब मनोकामना पूरा होइ छै। हाँ, ले तऽ। माय बाप से बढ़ के भगवान कहाँ ने कहै छै, दुनिया में कोई नहीं होइ छै। हे देखो। भगवान परमात्मा ईश्वर, देख, एहन बोहरिया, एहन बेटा बोहरिया सबहक दिहा। एहन बेटा पुतोह जे घरमे सबि कऽ भऽ जेतै। भेटतै, देख तऽ, बाप रे। ए देखो, पूछू नहीं। ई तऽ की शंकर जी के गणेश जी पूजा करै छै, ओहिसे हमर बेटा पुतोह कोन कम? दऽ के दही। हे परमात्मा, हे ईश्वर, हे भगवान, एहन बेटा पुतोह संसारमे सबके दह। गोर लागै छै। ए कतनो my बाबू का टांग धोइ के पीबी ने त निपुत्रे लावी। देखी देखी ही। हम कहलिए ने। ए कथी करै छी? ए बौआ। निपुत्रा आ गई तन एको त धिया पुता नहीं हेतो। देखै छी, देखै छी। देखो। देख। देखै छी एकर, एकर कृपा कृपा केहन बचै छै। हाँ। आइ जे ए, पढ़ेने लिखे मोन- रहता तऽ अनंग तऽ नहि हेतियै। मन शुद्ध रहते तब ने बेटा हेते माय गे। तोरे के मन शुद्ध छौ। सुन रे। चरण पखाड़े छी ओने जाके कैंची ए, चलबै छी। आब कहै छै हो पढ़ल लिखल बेटा आ बिन पढ़ल मूर्ख के देखा के एकर चाल बा। आ देखल ओकर व्यवहार आ एकरा अखुनते देखे व्यवहार के अखुनते। बुझ गइयो एकरा जे चरण के पकड़ लेलको कि दिल में उतार लेली बेटा का। देखो हाँ। अखनी जे रामलाल पढ़लकै लिखलकै तऽ कते ज्ञानी छै आ ओहो तोताराम जे पढ़ने रहती तऽ ओकरो बुद्धि ज्ञान हेतियै। हाँ, बुझलियो के आ पढ़ै लए नहि कहै छलियै जो पढ़ तऽ आब तैयो आ पढ़ै के करे में तब गुल्लेता खेलने घुरै छै तऽ ओने खेलने घुरै छै तऽ ओने केने घुरै छै इहो करे भेलै। करे तो करे नहीं चरण तो हर पकड़वे तही से पेट भर जेता। तोरा जे छै काम ने, करे, हमरा कर्तव्य जे करे पड़ै छै, बहोरिया घरे। भेटल छै, तोरा बहोरिया ला देह जरले रहि जेतौ। ए हमारा बहोरिया का तू चिंता करी लाइन लगा देबे ए, चुटकी लाइन में लगा देबै, बजैत रही तऽ लेप चुबैत रही छै, लाइन लगा दै छी। ले चुबे छै रे तोरा नहीं तो अंदर में कच्ची नहीं नहीं रखना छे रामलाल भैया। हाँ, चल, अगला हाँ। चल। तऽ बैठ न तोरे के धर्म आत्मा लागले ना के माय बाबू। की एकर से मुँह लगे भग जा। की कहबै बौआ के आब देखै छी ने आब कहबै कथी एकरा बात बुझै तब ने। हमरा की कहबो तोरा दुनू टा के त उ दुनू प्राणी मन मोह लेना छो। मोन नहि जे बौआ जे रे। कहै छै से से करै छो। व्यवहार कहै छै कि कोइ संस्कार तऽ आब ओकरो के संस्कार निमन देखै छी तऽ ओकरो के दिस नहि कहबै आ तोहर संस्कार देखै छी जखन मन तखन जाके आ कोने ने कोने लाइए नंगे चलै छी तऽ हाँ, जएह मन मांगल सएह करै छी से सबसे ज्ञानी हो बूझ करके लाई देखी, तो अथी हमर करबो ने। संस्कार खराब छो हम दोसर के धिया पुता चुने गे नदी में से उठा के लावली अपना ना बुझ गेलियो। उठा के नहि लाबलियै उ जेठ भाई छियौ ओकर बात मानऽ पड़तौ तोरा। ना मानबो बात मिलबे न करै छो दिल मिलबे न करै छो गे किया करबो ओकर गप गे। अगर दिल नहीं मिले छौ तोरा बाबू के कुछो कर्जा तर्जा खेने छौ। देखी हमरा तक ठीके छो भैया बाबू तक गेली त बात खराब भए जेतो 1 2 3 कहै छियौ छोड़बो नै मैं। आ जे छै से पूजा पटल के लिए ये कहै छै भगवान नीक करत आ देखै छी अथी में लोढ़ी खसबै ले ये पतली में ही समझा दई नहीं त छोड़बो नहीं। कते के अब दुनू कुश्ती खेलबे जोती है बाप लग। बाप लग ई बुढ़वा के तो एकदम एक जा जा चटपटी लेके चलाओ जे हड्डिया पे जा खिया दे छै बाप रे बाप। ओ कते बजै जो। हां जो बड़ बजैया एक नंबर तखनी से। दिल दीवाना बिन थदनी के माने ना ये पगला है थम धाने थे थम देना। ए बौआ तोता आँय? कते से आबै छी? गेले घूमल बाबू गो। बैठ तऽ बौआ एकटा तोरा बात कहै छियौ। की कह ना। वाह तेहें आब देखी 4-5 बरस भए गेलो भैया भौजीके बियाह केला अखुन तक एकोटा बाल बच्चा नहि भेल छै। हमला बियाह सुन ना। कए देना। तू ही नंगे बोलै छै से काल्हि खुमा तोर निपुत्र रहबे तोरा बाल बच्चा नहि हेतौ धिया पुता हेतै और ई सब बोलै लए नहि होइ छै एहिना बोल दै छै। सुन ना कहै छियौ हमला बियाह कए दे तू लगते 5-6 गो धिया पुता भए जेतै। आइ तोरो करबो तऽ काल्हि खुमा व्यवहार जे तेहन जे अनंग कयने घुरै छी ककरो किछो कहि दै छी ककरो किछो बोलि दै छी तऽ काल्हि चित दुखै छै ने बौआ। आँय ई के काली बाबू गो हमरा से गलती भए गेलै ने गो। हेतै ने कनिया खोजै छियै तोरो करि दू ने बियाह। अरे बाबू गो बाबू कहिया के आ दी तू तुरंते जाके इसका हल्ला करे लाए छी तऽ जाइ छी ओतऽ झगड़ा करे ले भैया से भौजी से लड़ाई करे ले तब भैया भौजिए के कर देतौ तऽ बाप छै तऽ खोजै छी ने करबै ने। हे भगवान हेतै आब नहि कहबो भैया के यहे किछो। एक कोई के जनमल हा एकटा केहन नीक होइ छै कोई डॉक्टर बनै छै कोई इंजीनियर बनि जाइ छै कोई इंस्पेक्टर बनि जाइ छै आ कोई एहनक देख समाजमे इएह छै। आ ताहि से बौआ रे तोरा कहै छौ कनि एकरा चेतना नीक से बोलहे कतौ जाहे करऽ लगै चित्त दुखाय वाला नहि मन कहबै दुखायवला नहि आब बोलै नहि हेतै ने? आब नहि कहबै। तोरो कनिया खोजै छियै तोरो बियाह करि देबै। हेतै बाबू गो। ए चलू हेतै। का कहबै ने की कहबै बेगे बेगे कोन छियै कथी करै छलियै अंगनामे? काम और करै छलियै, कथी करबै? काम करिए, हरदम काम करते जो भैया भौजी कतऽ छो गे? समझा देलह ने। आ, कहलिए बुआ रे, तुहू देखी कन जे लड़की खोजै छी, तोरो बियाह करि देबो। आ ओ जे कए केलिए तऽ आब तोरो नहि करि देबौ। चलि गेलै तमसा के रामलाल दुनू प्राणी ससुराल चलि गेलै, नैहरा चलि गेलै। ई बाजबे करै छै कोनो ने कोनो, ओने कहूँ बाजतै। कहलकै की जेना दुखै छै ने, दिल होइ छै ने। धिया-पुता नहि अबै से हमरा भैया कहियो नहीं पूछो। नहीं, आब नहीं कहबै बाबू, गलती से मिस्टेक भए गेल, आब नहीं कहबै। भाय होइ छै ने बाप के दोसरो भाय बड़का से होइ छै। अगर दोसर बाप बाबू ओकरो से बात मुँह लगनाइ ओने तुरन्ते मुँह लागल होइ छै तहन ने कहै लए होइ छै, सारा पी होइ छै। बाबू के हाँ। हम जाइ छियौ भैया भौजी के लाबै लए। जोर थूर दौ एना एना के। मारबे जे करतै अपने भैया ने मारतै गे, कोनो लोग छै गोर लागि लेबै, पैर पकड़ि लेबै गे। एते बुद्धि पहलिए जे आयल रहतियै, पैर जब पकड़ने रहती तऽ आइ तऽ नहि हेतियै भाय भाय में एना। गे हमर से गलती भए गेलै, पता नहि केना भए गेलै। मैं देखिए बड़ तोताराम भए जे होइ छै डबल का भए जे होइ छै से देवता समान होइ छै। भौजाइ जे रहै छै से भौजाइ देवता महतार होइ छै, बुझली ना? महतार के मान मर्यादा ओतेक समान भेटै छै। बुझली ने? कहियो हाँ। ने भाई भाई में झगड़ा करिए, नहीं, जाओ विदा नहीं करी करके लाबियो। हम आबै छी बाबू, आब कान पकड़ि कऽ उठे बैठे छियौ, आब एहन गलती नहि करबो। बोले तऽ नहि करहे, आज दिन से सुनैयो नहि चाही एहन। हे दू भाई भैयारी के आ भौजाई से मिल के एहन व्यवहार है से काल्हि घर हमर नीक से चले आ काल्हि खुना तोरा नीक कनियो तोरो खोजि के बियाह। हे तऽ बाबू जाइ छियौ हम। ले जो। हाँ, जो विदा करी करा के लाबिहे भाई भौजाई के, जो ले जो।